नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। आइ भोरेसँ जनकपुरमे पानि पड़ि रहल अछि। 2-4 दिनसँ लगातार गर्मी छल। ओ गर्मीके बीचमे ई पानि पड़लासँ लोकके कनिक राहत भेटैए। ओना हम कहै छी जे मानसून शुरू भऽ गेल छै आ देख सकै छी दर्शकवृन्द, पानि केना पड़ि रहल अछि, लगातार पड़ि रहल अछि। ई भोरक समयके बात कहि रहल छी। देशक पश्चिम आ मध्य क्षेत्रमे पश्चिमी वायु तथा स्थानीय वायुक प्रभाव रहल अछि तऽ कोशी प्रदेशक अधिकांश क्षेत्रमे मनसूनी वायुक प्रभाव रहल अछि। जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखाक अनुसार कोशी, मधेश, बागमती, गण्डकी प्रदेश सहित देशक पहाड़ी क्षेत्रमे आंशिकसँ साधारणतया बदली भऽ बाँकी रहल स्थान सभमे आंशिक बदली रहत वा ई कही जे सभठाम पानि पड़ऽके सम्भावना रहल अछि। मधेशोके विभिन्न जिलामे पानि पड़त जानकार सभ कहि रहल छथि।